हाँ? आ तुमको का लगता है का पटा लोगे? अरे तब का। बाहरे बौआ, तू तऽ युग मे भूर करै छे। आँय, हमरा होइ छलै जे बौआ कॉलेज जाइ छथि तऽ ओतऽ पढ़ैत लिखैत हेतथि। हमरा की पता छलै जे बौआ तऽ ओतऽ लड़कीबाजी मे लागल छथि। हैं, जते जुनून से तू अखन ओकरा कहै छलही ने जे काहे नहीं पटा लेंगे, ओतबे जुनूनसँ जे कहियो हमरो कहितै जे नहि, एहि बेर मम्मी जे भऽ जेतै, हम तोरा ओते नम्बर आनि कऽ देखेबौ, तऽ हमहूँ बुझतियै जे हमरो बेटा माय बापके बारेमे सोचै छै, सोचै छै जे नाम रोशन करियै। लेकिन नहि, हमर बौआके तऽ फोनेसँ छुट्टी नहि होइ छनि आ हेलो ट्रिंग ट्रिंगसँ छुट्टी नहि होइ छनि। हँ, तऽ की माय बापके नाम रोशन करथिन? फोनेमे चैटिंग फैटिंग आ सेटिंगसँ छुट्टी नहि होइ छनि। जखन देखू भरि दिन ओ मोबाइलमे टिपि टिपि टिपैत रहलहुँ, टिपि टिपि टिपैत रहलहुँ, आओर कोनो काजे नहि। भरि दिन मोबाइलमे घुसिए जाउ, मोबाइलमे कहै ने घुसि जाइ छी मोबाइलमे। अब चुप रह न मम्मी, बुझि गेलियौ ने बात कि भरि दिन जखन देखू तखन बड़बड़ बड़बड़ बजिते रहै छै। हँ हँ, किया नहि, हमर तऽ सबटा बात खराबे लगतौ ने। हम कहियो नीक किछु बाजै छियै? आँय, हम तऽ तोरा सबके हमेशा खराबे बात कहै छियौ। हम तऽ तोरा हमेशा, हम सब तोरा सबके हमेशा ओले जकाँ बोल कहै छियौ। कखनो नीक बोल तोरे ने तोरा सबके हम कहै छियौ। हँ, हमर हमरा तऽ भरि दिन छै तोरा सबके फरमाइश के पूरा करैत रहियौ, आओर हमर वैल्यू थोड़े ने तू सब किछु देने छै। हमरा थोड़े ने तू सब गुदानै छै। बादमे बुझबिही, बादमे बुझबिही जे ठीके मम्मी कहै छलै। एखन करै जाइ जो, एखन जते मनमानी होइ छौ ने तते तू सब करै जाइ जो। जे तोरा सबके फुराइ छौ से एखन कर।